कोना गेलियै यौ, केना गेलियै यौ? सुनै छियै यौ? ये विद्या बेटी, जा तऽ मम्मी के कहतै पापा एलै, बोलाबै छै। हाँ बोलू। हे देखियौ, एतऽ आबू, एना आबू, एना आबू। एकरा समझू पहिले कि की सब छै। सब सामान एहिमे छै। देखियौ बढ़िया, ई भेल शीशा। अच्छा। ठीक। हे देखियौ, एतऽ राखि देलहुँ। कंघी, कहलियै कंघियो नहि छै। हाँ। कंघियो लेलहुँ। ठीक। आओर देखियौ, हे ई जे छै, ई छियै भैंस के दूध बढ़ाबै वाला दबाइ। अच्छा। भैंस के दूध बढ़ाबै वाला दबाइ छियै। आ हे ई देखै छियै ट्यूब, ई ट्यूब देखै छियै? ई छियै गाय के जे घाव भेलैया। अच्छा। वएह ट्यूब छियै। बहुत कीमती ट्यूब छै। एकरा लगबैके बाद छै घाव बहुत जल्दी ठीक भए जाइ छै। ई छियै दतमंजन, बढ़िया दतमंजन छै। ई आयुर्वेदिक दतमंजन छियै। आ हे ई अहाँके भेल नखून पालिश, ठीक है ने? बहुत कीमती दाम के छै की यौ? हाँ, ओरिजिनल छियै। अच्छा। ओरिजिनल नखून पालिश छियै। राखि दियौ, लगेबै। जाओ, कनिटा चाय बना के लाबू। अच्छा, ठीक। हमरा तऽ भरि दिना मालिक हमरा जे छै काम करैके लिए करते रहै छै गा। वाह, आ ढेरिक सामान देखै छियै राखल छै गा। अरे बाप रे बाप रे, बहुत बढ़िया सामान छै गा। हमरा तऽ काम करे से कहियो फुर्सते नहि दै छै मालिक गा। वाह, बड़ी कीमती छै लेकिन गा। एनामे तऽ हमरा मारबो करतै मालिक गा। ए रमुआ। जी बाबूजी। एना जा। की कहै छै बाबूजी? भैंस के खाय लए देली? कहाँ जा, भूलि गेलियै गा। ई की लगेलियै मुँह में रे? ई मुँह मुँह में की लगेलियै सफेद सफेद? ई लगेलियै अथी, मुँह साफ होय वाला लगेलियै या। अरे बेवकूफ, साफ होय वाला नहि छै, दतमंजन छियै। मंजन छियै? तऽ पूछना ने चाही तोरा। जो साफ करके पहिले, सब जो साफ करके कोनो पहिले। गड़बड़ी नहि ने हेतै बाबूजी? चकता भाई तो मुँह में चकता भाई तो। जी मालिक। रिएक्शन का तो ही सुमरन बेटी, एना बा। बाप रे। मम्मी के कहिया कनिटा चाय ला के आबै लए। हमरा तऽ मालिक जे छै परेशान करैत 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 परेशान करि दै छै गा। बाप रे बाप, बहुत बड़ा कीमती छै ई गा। तब ने हमर मालकिनी एते गोर भए गेलै, पूरा झकास लागै छै देखै मे, पूरा छम छम करैत रहै छै। बाप रे बाप, बहुत सेंट छै गा। रमुआ। जी बाबूजी। अरे की करै छी? जल्दी आन रे। जाइ छियै मालिक साहब। गाय के पानी पी लेली? पिला दिलिए। अरे ई की छौ मुँह में रे, की लगेली अबरी? ई मुँह सफा है वाला लगेलिए या क्रीम? अरे बेवकूफ रे, मुँह सफा है वाला नहीं छै क्रीम। दिमाग छौ कि नहीं छौ? ई गाय के घा जे भेलै या ओकरे ठीक करे वाला ट्यूब छियै। गाय के घा है वाला ट्यूब छियै? गाय के घा भेलै ना अपन गाय के, हाँ ओकरे ठीक है वाला ट्यूब छियै, घा पर लगबै वाला। जो साफ करके दे दी। छन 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 करै छै। जो बेवकूफ कहीं का। दे सुमरन बेटी, मम्मी का कटा चाय देला बेटा। की भेल यहाँ के चाय लेबै हरियो? अरे चाय चाय कनी लेना आबू पीबै। एमे चीनी डालल है, बिना चीनी वाला लाबू। केहन बकलेल नौकर छै, परेशानी करैत रहै छै, कोटा काम सही नहीं करे। वाह, तब ने हमर मालकिनी जे छै पूरा देखे में खूब बढ़िया लागे छै, तब ने पूरा झकास लागे छै। ओ ठलंगा छै, ठलंगा। बाप रे बाप। ठलंगा छियै, बाप रे बाप। आब तऽ हमहूँ बढ़िया भए जेबै, मालकिनिये हमरा से फँसि जेतै गा। वाह रे रे रमुआ, लागै छै मालिक अहाँके आवाज जा रहल छै गा। रमुआ जी मालिक। भैंस के पानी पियली रहे गाय के? काल्हि पियलियै रहे। अरे बेवकूफ, आइ पियली, आइ नहि पियती रे। यादे न रहल, हमे भूलि गेलियै गा। ई की बोलो, चोट लागलो रे ठोर में रे, खून निकले छौ? ना, ई छै, ई छै होठ के लाल करे वाला। कौन चीज लगेली रे? बढ़िया लागे छै ने हमे देखे में। भाई रे छियो कौन चीज रे, हम त खून निकल रहल छौ। ठरंगा छियै। मालकिनी की लगेली ठरंगा? हाँ। भाई रे बेवकूफ रा तर, यहाँ का मिल छौ तोरा? हां साफ करके जो। की रे मालिकी? न खून पालिश छै, न खून पालिश छै। हमरा के हम कहले ठरंगा छियै गा। साफ करे तू, साफ करके। सुमरन बेटा अनावा, बेटा अनावा। नाश्ता बनला? अच्छा अच्छा ठीके छै। पहला मम्मी के चाय देलकै तऽ 10 बज गेलै है। की घर के घरनियो तहिने की भेल यहाँ के हरियो? बिना चीनी के चाय पियो, पिबियक ना? चीनी नहीं छै डालल। ठीक है, बहुत बढ़िया। नौकरबा जी रमुआ की कहब, उ तऽ साफ बुझियो सरपट्टे मूर्ख यऽ। की भेलै? अरे दिमाग खराब कए देलक तखन से उ। कभी तू गाय के जे घा भेलै उ ट्यूब लगा लैए, कभी नखून पालिश लगा लैए। ओकरा केना ओकरा समझेबै? दिमाग नहीं छै ओकरा से। अरे सोचै छियै कतेक सस्ता में नौकर मिललै। अगर ओकरा छै मारबै भागि जेतै, आ काम तऽ करै छै बढ़िया। कनिटा दिमाग छै ने मेंटल छै, उ तार छोड़ने छै। जाओ तो जाओ, नाश्ता करू। बाप रे बाप, वाह। तब ने हमर मालकिनी तऽ सब दिना खुशे रहै छै गा। कभी मालकिनी मालिक के घोलटा दै छै, कभी छै मालिक मालकिनी के घोलटा दै छै। बाप रे बाप, बाप रे बाप, वाह बहुत कीमती छै। वाह बड़ी मीठ लागे रहे तऽ पिए में तऽ बहुत बढ़िया लागलै गा। आब हमहूँ जे छै छोड़बै थोड़ियो, हमहूँ घलटा देबै गा। आब हमहूँ घलटा देबै गा। बाप रे बाप, आहो आ देह हाथ पूरा नोचे लागले। अरे कोन चीज भलो रे? ए मालिक, अरे कोन चीज भलो तोरा रे? मालिक देह हाथ पूरा नोचे लागले, बिन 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 करे छै। अरे बाबा सुन सुन सुन, कोन चीज खैली है? आ एगो बोतल है राखल टेबुल पर वएह लेलियै बाबा। हाय रे बेवकूफ, ना तोर पता छौ कोन चीज छियै ऊ? की छियै मालिक? ओ ई पी ली, सबटा पी ली रे। अरे भैंस के दूध बढ़ाबै के दवाई छियै, दूध के बढ़ाबै के। बढ़ाबै के दवाई छियै? अब डॉक्टर का फोन करे पड़तै रे, डॉक्टर के फोन करे पड़तै, बोलबऽ पड़तै। आब एक बेटी मोबाइल लाबऽ तऽ, मोबाइल देखिए छै जेब में, छबे कर ले, छबे कर ले। हेलो डॉक्टर साहब, हेलो त्रिपाठी डॉक्टर साहब जी, त्रिपाठी जी जी जी, आ जल्दी कनि एबै, एबै तऽ देखियौ ने हमर नौकर जे छै ओकरा कनिटा परेशानी भए गेलैए, उल्टा पुल्टा दवाइ खा लेलकै ओ। ठीक ठीक, ठीक छै, आबू आबू कनि जल्दी आबू। देखियो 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 देखियो, लेट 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 लेट, लेटाइए लेटाइए लेटाइए, पेशेंट को लेटाइए। मालिक बड़ा बिन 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 करे छै, लेटाइए तो फुलल जा रहल छै। हां हे देखियो ई छै ना, क्या पी लिया था? की बतेबै सर, ई लावलियै रे भैंस के दूध बढ़बै वाला दवाई लावलियै, ओकरा पी लेलकै। हे देखियो आब ओकर थन छै बढ़ल जा रहल छै। जल्दी लेटाइए तो बहुत रिएक्शन हो जाएगा, फाटल जाय छै, इंजेक्शन तुरंत बहुत पावर का इंजेक्शन देना पड़ेगा। लेटाइए लेटाइए। दियो डॉक्टर साहब जल्दी से दवा दियो। है पावर वाला। लेटाइए लेटाइए। अरे अस्थिर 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 उल्टे उल्टे काम करे लेट लेट लेट। भाई रे लड़का करे छी हर मादी उल्टा पुल्टा काम करे छी। लेट जो लेट जो लेट जो लेट जो। अहाँ सब देखे रहिए पवन सनहिया के न्यू कॉमेडी। ई कॉमेडी के देख के चैनल के सब्सक्राइब जरूर करबै, लाइक भी करबै, कमेंट भी करबै, शेयर भी करबै।